अब जनता तऽ जनता, पत्रकारो अपन मधुबनी में सुरक्षित नहीं है। पुलिस प्रशासन से हमरा विश्वास है, कियाकि बहुत ज़्यादा लोग सब आवाज़ उठेलखिन। हुनका पहिले बहुत बहुत धन्यवाद जे लगातार फेसबुक, यूट्यूब हर जगह वीडियो बनेलखिन। हाँ, हमर बारेमे लिखलखिन जे हिनका पर हमला भेलै, एहन तरहके भेलै। तऽ हमरा नहि पता जे दुश्मनीसँ भेलै कि चोरी डकैतीके वजहसँ भेलै, ई हमरा एखनो तक नहि पता। चारू आदमीमे हम ककरो नहि चिन्है। एक लड़का छलै ओहि ग्रुप में अहाँके जे फॉलो केलक, अहाँके साथ एते घटना के अंजाम देलकै, कए गो लड़का छलै और चेहरा या कुछो देखलियै एहन तरह के, और की सब अहाँ के साथ से मतलब छीन लेलक या फेर हम ओतऽ कनि स्लो केलियै आ जखने बाँससँ टपेलियै कि ओतऽ तुरंत एक आदमी एना कऽ सीधा हमर मोबाइल ऊपरमे एहि जेबीमे रहै, ऊपर वालामे सीधा एना कऽ हमला केलकै आ चैन सीधा घिचलकै। आओर एकटा ओतऽसँ दूरसँ एकटा ईंटा मारलकै, जाहिमे चोट लगलै, आओर एकटा रॉड रहै या की रहै हमरा नहि पता, तख्ता से एहिपर मारलकै, हाथ देने रहै। ओहो टाइम होइत रहै 10:30 11के बीचमे, लेकिन हम एकटाके चिन्हैत रहियै मुँह कानसँ जे उएहके अगल बगलके। किछु साल पहिले ओतऽ एक जगह के फांसी पर लगा कऽ मारि देने रहै उएह के इर्द गिर्द। तऽ एहन तरह के ओहि क्षेत्र में घटना मिलै छै तऽ प्रशासन के उपलब्धि या फिर गश्ती किया नहि बढ़ायल जाइ? ई नहर के दोसर पुलिया पर इम्हर से जेबै तऽ मेन रोड पर ओतऽ एकटा मास्टर टीचर के मारि देने। याद नहि आबै छै तऽ हमरा, नरार या कतौ के रहथिन, रीजनल या पोल स्टार में पढ़बैत रहथिन, तऽ ओही जगह पर हुनका गोली मारने रहै ज्यादा। आओर ओ नहर जे छै, ओ नहर तक दारू के सप्लाई सेहो बहुत ज्यादा होइ छै। रहल छै तऽ ई घटना से समाज में केहन तरह के संदेश जेतै? देखियौ, हमरा न्याय नहि भेटतै तऽ बहुत गलत संदेश देतै, लेकिन हमरा साथे नहि हेतै तऽ लोक ई ने सोचतै अपन तऽ पहिले न्याय नहि मांगल गेलै आ दोसर हमर न्याय मंगायत। बहुत जल्दी, बहुत जल्दी अहाँके अहीँके चैनलके माध्यमसँ खोलब जे अपराधी पकड़ा के चुकल छै। नहीं है। बता दी जे 30 तारीख के राति में जे मिथिला सच के संपादक छथि, जे मिथिला के चर्चित चेहरा, जे युवा के जे आवाज बनलखिन, जे गरीब के गुरबा के जतेक छथिन सबके आवाज बनलखिन, हुनका ऊपर एक तरह से जानलेवा हमला कयल जाइ छै और हिनका से जतेक सामान रहै छै संगमे, जेना मोबाइल भऽ गेल, जे गलामे चेन रहै, से सब सबटा छीन लेल जाइ छै। नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। आइ अहाँके ओहन चर्चित चेहरासँ मिलबाबऽ जा रहल छी और एकटा बहुत बड़का घटनासँ जे टलि गेलखिन, जे बहुत बड़का घटना होबऽसँ बचि गेलखिन, हुनकासँ विशेष बात करऽ जा रहल छी, जे मिथिला सच के सम्पादक, जे कोनो परिचयके मोहताज नहि छथि। आइ हुनकासँ विशेष बातचीत रंजीत झाजीसँ करब और जानकारी लेब जे 30 तारीखके रातिमे हिनका साथे जे एतेक बड़का घटना भेलै, ओहि घटनाके पीछे की राज रहै, की बात रहै, ओ घटना केना घटलै। एहि सब पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। और बता दी जे अपराधीके एतेक मन और मनोबल बढ़ि गेलै जे जनता से जनता पत्रकारों के ऊपर एतेक बड़का हमला कयल जाइ छै, पत्रकारों के साथ छीन झपाटा, लूटपाट के मामला देखऽ के मिलैया। बता दी जे मधुबनी जिला में आइ दिन लूटपाट के कांड हमरा अहाँ सबके बीच आबैया, जे देखऽ के लेल मिलै छै। वएह पर आइ हिनका से विशेष बातचीत करब और जानकारी लेब। भैया, सबसे पहिले अहाँके स्वागत है हमर एटीएम न्यूज चैनल पर। बहुत बहुत धन्यवाद। 30 तारीख के जे रातिमे घटना भेल रहै अहाँके साथ, तऽ की घटना भेल रहै? अहाँ कतऽसँ जाइत रहियै घर पर, जे केहन तरहके घटना भेलै और के के लड़का छलै, कोनो तरह जानकारी मिलल अभी तक? नहि, मधुबनीसँ एक्चुअली जाइत रहियै। 11:10मे मधुबनीसँ निकललियै, 11:10मे मधुबनी चौबच्चा मोड़सँ निकललियै आओर ओतऽ घटना जतऽ भेलै ओ 11:35 होइत रहै समथिंग, पूरा टाइम एक्यूरेट रहै 11:35। आओर हम दू आदमी जाइत रहियै अलग अलग मोटरसाइकिलसँ, तऽ एक आदमी जयनगर चलि गेलखिन कपसियासँ आ ओतऽसँ 400 मीटर, मुश्किलसँ 300-400 मीटरके बीचमे एकटा पुलिया आबै छै जे नागदह अरेर रोड टच करै छै, कपसियासँ कटै छै मेन एच एन एचसँ। ओकर बाद ओतऽ गेलियै तऽ एकटा बाँसके बल्ला अहिना लागल रहै। तऽ बल्ला लागल रहै तऽ ओहिमे ने एतेक जगह रहै जे बाइक जा सकैए। तऽ हमरा लागल जे आगाँ रोड नया बनल छलैए तऽ ओ फेर टूटि गेल छलैए, तऽ बीचमे रिपेयरिंग तिपेयरिंग होइ छै तऽ ट्रक, बस आर चारि चक्काके लेल रोकि देने हेतै आ बाइक जा सकैए। तऽ हम सोचलियै, तऽ ओते कालमे हम सोचलियै जे जाए दियै, फेर बैक होइए। ओतबे कालमे हमरा 3 से 4 सेकेंड दिमाग, जहन पुल पर चढ़ेलियै तऽ पुलके लास्टमे बाँस देखलियै, तैयो हम हुला देलियै। जखने ओतऽ कनि स्लो केलियै आ जखने बाँससँ टपेलियै कि ओतऽ तुरंत एक आदमी एना कऽ सीधा हमर मोबाइल ऊपरमे एहि जेबीमे रहै, ऊपर वालामे सीधा एना कऽ हमला केलकै आ चैन सीधा घिचलकै। आओर एकटा ओतऽसँ दूरसँ एकटा ईंटा मारलकै, जाहिमे चोट लगलै, आओर एकटा रॉड रहै या की रहै हमरा नहि पता, तख्ता से एहिपर मारलकै। ठीक, ओकर बाद दूटा अङ्गुरीसँ जे पीछा रहै, ओ दूटा अङ्गुरीसँ घीचऽ चाहलकै, लेकिन ओहिमे एक आदमी बजलै जे रंजीत भैया छै, छोड़ दही। बस एते बात। ओकर बाद हम सीधा ओतऽसँ भगलियै। हमरा ओतऽसँ 5 मिनट लागल गाम जायमे मुश्किलसँ। तकर बाद ओतऽ जाकऽ लोक सबके फोन केलियनि अगल बगलके, तऽ लोक सब पहुँचल। ओकर बाद प्रशासनो अयला, पूरा एकदम टीम एलै प्रशासनके, 112, अरेर थाना, पूरा दल बलके साथ एला, ओहि जगह पर पहुँचल आ छानबीन केलखिन 2-3 घंटा। फेर एफ I R ओही रातिमे लिखबेलियै। फेर एफ I R 31 तारीखके भेलै, सुबहमे एफ I R भेलै। आओर पुलिस प्रशासनसँ हमरा विश्वास है, कियाकि बहुत ज़्यादा लोग सब आवाज़ उठेलखिन। हुनका पहिले बहुत बहुत धन्यवाद जे लगातार फेसबुक, यूट्यूब हर जगह वीडियो बनेलखिन। हाँ, हमर बारेमे लिखलखिन जे हिनका पर हमला भेलै, एहन तरहके भेलै। तऽ हमरा नहि पता जे दुश्मनीसँ भेलै कि चोरी डकैतीके वजहसँ भेलै, ई हमरा एखनो तक नहि पता। चारू आदमीमे हम ककरो नहि चिन्हलियै, ककरो एहन तरहके नहि छै जे नाम दऽ देबै। ककरो नहि हम चिन्हलियै, पूरा अंधेरा राति रहै। आओर बाइक रहै, अंधेरा, हम ककरो नहि चिन्हलियै, लेकिन हमरा पुलिस प्रशासन पर पूरा विश्वास अइ, काज कऽ रहल छथि आओर बढ़िआँसँ काज कऽ रहल छथि। एहन नहि छै जे एफ I R भेलै आ ओकर बाद सुति रहल छथिन, एहन तरहके किछु नहि छै। आओर हमरा लागैए 2 दिनके अन्दर ओ अहाँ सबके बीचमे ओ जे हमरा साथे एहन घटना केलकै ओ भऽ जायत, मोबाइल सेहो बरामदी बहुत जल्दी हमरा लागैए भऽ जायत। की लागैए जे अहाँ मधुबनीसँ घरके लेल जा रहल छलियै तऽ रास्तामे केओ अहाँके फॉलो कऽ रहल छलै या केओ पीछा कऽ रहल छलै या फेर कोनो एहिसँ पहिले एहन तरहके अहाँके साथ घटना भेल हुए कतहु? हँ, एहिसँ पहिले फॉलो करै छलै एक जगह आओर सौराठ पखरौनीके बीचमे 4 गो लड़का, ओतौ नहि हम चिन्हलियै, ओतऽ हमरा हाथ देने रहै। ओहो टाइम होइत रहै 10:30-11 के बीचमे, लेकिन हम एकटाके चिन्हैत रहियै मुँह कानसँ जे उएहके अगल बगलके छै। लेकिन ई कहलक रंजीत भैया एते रातिके किया जाइ छी, सवेरे जायल करू। आओर ओकरे 2 घंटा बाद ओहि जगह पर पखरौनी चौक पर हम सुबह भने सुनलियै जे ओतऽ बाइक चोरी भऽ गेलै ओही जगह पर। तऽ हमरा साथे एहन तरहके केओ घटना नहि केलक। आब दुश्मनीसँ भेलै कि छीना झपटीसँ भेलै, आब इहो भऽ सकैए जे ककरो आओर छीनऽके छलै ओहि बीचमे, तखन एकटा लड़का बाजि दै छै रंजीत भैया छै छोड़ि दही, इहो कहलकै। तऽ ई लागि रहल अइ जे ओही इर्द गिर्दके जे 4-5 टा गाँव छै ओहि इर्द गिर्दके चोर सब हेतै, एहन तरहके छीना झपटी करऽके हेतै, ककरो दोसरके करऽके हेतै, तऽ हम बीचमे ओही टाइममे गुजरि गेलियै। तऽ एहन तरहके भऽ सकैए, लेकिन हम ककरो पर ब्लेम नहि ठोकि सकै छी, हमरा ककरो पर एहन तरहके नहि अइ। कतेक लड़का छलै ओहि ग्रुपमे अहाँके जे फॉलो केलक, अहाँके साथ एते घटनाके अंजाम देलकै? कए गो लड़का छलै आओर चेहरा या कुछो देखलियै एहन तरहके, आओर की सब अहाँ के साथ से मतलब छीन लेलक या फेर हमला केलक, की सब केलक? नहि, एक बेर मधुबनियोसँ जगतपुरके आसपासमे 2 गो मोटरसाइकिल 4 आदमी, जतऽ देखलियै 4 आदमी, ओहो पखरौनी वाला 4 आदमी। ओहि साइड ओहि रातिमे जे घटना भेलै 30 तारीखके रातिमे 11:35 मे, ओहोमे 4 आदमी रहै, 4 आदमीके गुट रहै, लेकिन हम नहि चिन्हलियै। लेकिन पुलिस प्रशासन पर पूरा भरोसा यऽ आओर हमरो शक लागि रहल अइ। आब देखियौ जकर बाद ओ पकड़ा जेतै ओकर बादे किछु आगाँ कार्रवाई हेतै। एहिसँ पहिलहो ओहि जगह पर कहाँ दिन कोनो घटना भेल रहै या फिर बाइक वाला सबके साथ बराबर ओहि जगह पर छीना झपटा होइत रहै छै, आओर किछु साल पहिले ओतऽ एक जगह के फांसी पर लगा कऽ मारि देने रहै उएहके इर्द गिर्द। तऽ एहन तरहके ओहि क्षेत्रमे घटना मिलै छै तऽ प्रशासनके उपलब्धि या फिर गश्ती किया नहि बढ़ायल जाइ छै, एहि पर लऽ कऽ की कहबके? नहि, ओहि जगह पर बात करी पिछला सालमे ओतऽ नहि, हमरा जतऽ नहि भेलै ओहिसँ इर्द गिर्दके बात करब। दोसर पुलिया पर, ओहि नहरिके दोसर पुलिया पर इम्हरसँ जेबै तऽ मेन रोड पर ओतऽ एकटा मास्टर टीचरके मारि देने, याद नहि आबै छै हमरा, नरार या कतौके रहथिन, रीजनल या पोल स्टारमे पढ़बैत रहथिन, तऽ ओहि जगह पर हुनका गोली मारने रहै। ओकर बाद पिछला 2 महीना पहिले लगन एते टाइट छलैया तऽ 2-3 टा गाड़ी ओहि जगह पर छिनायल छलैया। आओर पुलिस प्रशासनके गश्ती तऽ बुझिते छियै की रहै छनि, तऽ एकटा कोतवाल ओतऽ रहै छै, ओहो 10:30-11 बजे राति तक रहै छै, पूरा राति तऽ रहै नहि छै। तऽ ई चोरी आ डकैती जते चोरी खासकर जे ओतऽ होइ छै, छीना झपटी होइ छै, ओ 11 बजे रातिके बादे ओहि जगह पर होइ छै। लेकिन हमरो जे घटना भेलै 11 बजेके रातिए भेलै घटना, तऽ पूरा राति ओतऽ प्रशासन कमसँ कम 1-1टा कोतवाल जाहि जगह पर होइ छै छीना झपटी, जेना पहिले बहुत ज्यादा सौराठ पखरौनीके बीचमे फील्ड छै ओतऽ होइ छलै छीना झपटी। आइसँ 10 साल पहिले एकटा मुखिया जीके सौराठेके मारि देने रहन, तऽ ओहि जगह पर छीना झपटी लगातार अपराध बढ़ि चुकल है। पहिले लोक कहै छलखिन हेँ जे दारू एखन बंद छै तऽ अपराध कम, लेकिन दारू बंद भेलासँ ज्यादा अपराध बढ़ि चुकल छै। एहन तरहके नहि छै, एखन नया नशा आबि गेल छै, गाँजा लोशन ई सब, सब गाँजा सब पी पी कऽ उएह बैचके, कोनो ई नहि छै 30 साल 40 साल पहिले लोक डकैती देखै छलियै करै छलियै तऽ नाम आबै छलै तऽ पैघ पैघ आदमीके 40 साल 45 साल 50 सालके, लेकिन आबके देखै छियै 17 साल 18 साल 19 साल 20 साल हर गाँवमे बच्चा सब बर्बाद भऽ रहल छै। आओर गाँजा पीबऽके लेल एहि सबके लेल अपन खर्चाके लेल, नाश्ता चायके लेल, गुटखाके लेल, ओहि सबके लेल ओ 150 200 500 1000 के लेल ई सब एना करै छै। सिर्फ नया युवा नौजवान हर गाँवमे 2टा 4टा एहन एहन छै ओ गाँजा पीबऽके लेल एहिके लेल। आ सिर्फ हमरे साथ ई घटना नहि भेलै, ई घटना लगातार अहाँ जिलामे आंकड़ा लगबियौ तऽ बहुत ज्यादा घटना होइ छै। गोलीकांड तऽ हमर जिलामे हर, हम वीडियोमे कहै छियै जे बिहारमे 38 टा जिला छै, पहिले मुंगेर बेगूसराय सुनै छलियै, लेकिन आब ज्यादा हमर मधुबनिएमे देखऽके लेल भेटैए। आइसँ 7-8 दिन पहिले देखने भेल दिन दिहाड़े खजौली थाना अन्तर्गतमे ठारमे तहिना भेलै घटना, ओ दिन दहाड़े भेलै, हमर तऽ रातिके घटना भेलै। लेकिन हमरा पुलिस प्रशासन बार बार कहि रहल छी, हमरा जिला प्रशासन पर पूरा भरोसा यऽ जे हमरा जल्दसँ जल्द ओ अपराधीके पकड़ि कऽ बीचमे देखेता जे के हमरा साथे दुश्मनीसँ केलकै, जे गलतीसँ भऽ गेलै या जेहन तरहके भेलै या छीन झपट, उएह सब लगातार ओहि क्षेत्रमे करै छै जे ओहि क्षेत्रमे बहुत ज्यादा। आओर ओ नहर जे छै ओहि नहर तक दारूके सप्लाई सेहो बहुत ज्यादा होइ छै। लेकिन प्रशासन सबके तऽ बुझिते छै की काज होइ छै, कतेक होइ छै, लेकिन हमरा भरोसा यऽ जे हमरा न्याय जरूर भेटत। आइ दिन एहन तरहके घटना देखऽके मिलै छै। आब तऽ जनताके साथ साथ पत्रकारो एहि घटनाके संलिग्न भेल जाइ छै, मतलब घटना पत्रकारोके ऊपर एहन घटना भऽ रहल छै, तऽ ई घटनासँ समाजमे केहन तरहके संदेश जेतै? देखियौ, हमरा न्याय नहि भेटतै तऽ बहुत गलत संदेश देतै, लेकिन किया जेतै? जहन हम ककरो गरीब गुरबाके आवाज उठाबै छियै आओर ओकरा न्याय भेटै छै तऽ खुश होइ छै। ककरो बेटाके गोली मारि दै छै, ओकर अपराधी पकड़ाइ छै तऽ हमरा खुश होइया जे हमसब आवाज उठेलियै तऽ प्रशासनके द्वारा ओकरा उठायल गेलै, काज भेलै, जेल भेजल गेलै। लेकिन हमरा साथे नहि हेतै तऽ लोक ई ने सोचतै अपन तऽ पहिले न्याय नहि मांगल गेलै आ दोसर हमर न्याय मंगायत। तऽ हमरा पूरा भरोसा यऽ। आओर इहो नहि, बार बार हम कहि रहल छी, पुलिस प्रशासन कोनो एकटा नहि, हमर अरेर थाना होत या रहिका थाना होत या कलुआही थाना होत, लगातार सब काज कऽ रहल छथि। मधुबनीके एस पी सर पूरा एकदम सबके लगा देने छथिन, बेनीपट्टीके डी एस पी होथिन ओहो लगातार काज कऽ रहल छथिन, पूरा एकदम जान जी लगा देने छथिन। आओर बहुत जल्दी, बहुत जल्दी अहाँके अहीँके चैनलके माध्यमसँ खोलब जे अपराधी पकड़ा चुकल छै, ओ लागल छै छानबीनमे, 2-3 टाके उठेबो केलखिन हेँ, से बातचीत भऽ रहल छै, जकरा पर विश्वास नहि छै ओकरा छोड़ि रहल छथिन, एहन तरहके पूरा छानबीन छै। आओर बहुत जल्दी सब चीज हमरा हाथमे आबि जायत। अहाँके जे एतेक शुभचिंतक छलक जे एते सारा पोस्ट केलखिन, मतलब जे रंजित भैयाके की छनि, हमरो बहुत सारा फोन आयल जे रंजित भैयाके की हाल छनि, अभी की अपडेट छनि, तऽ हुनका सबके की संदेश देबऽ चाहबै? एहिसँ पहिले कहि देलियनि जे हमर आवाज उठेला, आवाज बनि केला, ओ फॉलोवर होत या नहि फॉलोवर होत, जे हमर शुभचिंतक होत, जे हमर जान पहचानके होत, जे हमर व्यूअर होत, हुनका फेरसँ हाथ जोड़िके प्रणाम जे हमरा साथे एहन तरहके घटना भेल। अहाँ सब लगातार जहन लोक कहैत रहत जे फेसबुक स्क्रॉल करै छी तऽ एकके बाद दोसर अहीँके अपडेट आबैया, पोस्ट आबैया। आर हँ, आओर किछु लोक सबके छलनि हेँ जे केओ किछु लोक कहै छलखिन हेँ जे गोली मारि देलकै रंजितके, इहो अफवाह छै, किछु लोक चक्कू मारि देलकै, आ किछु लोक सुनै छियै जे फोन कऽ कऽ कहै छै जे मरियो गेलै, एहनो छै अफवाह। तऽ ई सब गलत अफवाह छै, एहन तरहके नहि छै। हम जिन्दे छी आओर ठीक छी आओर अहिना आवाज उठाबैत रहबै। दुश्मनिएसँ केओ केने हेता तऽ हम एकटा मुद्दा नहि उठेलियै यऽ। आओर ओहो दिन कोनो क्राइमे खबर लऽ कऽ जाइत रहियै तऽ आब सबटा मोबाइल तोबाइल डाटा तऽ सबटा ओहिमे भऽ गेलै। आ जे भी हमर व्यूअर सब छी हुनको किछु वीडियो सब हमरा लग छलनि एहन तरहके जे अपलोड करऽके छलै, हुनकोसँ आग्रह जे ओ पूरा हमरा भेटल नहि। लेकिन इहो भऽ सकैए क्राइमके लगातार हम ओ हॉस्पिटलके मुद्दा होइ, स्कूलके मुद्दा होइ, एहि सबके मुद्दा या ठिकेदारी मुद्दा, रोडके मुद्दा होइ या जे भी सरकारी फंडके मुद्दा होइ, हर मुद्दा उठाबैत रहै छियै। लेकिन ओ दुश्मनीसँ भेलै या गलतीसँ भेलै, ओ जहन अपराधी पकड़ेतै ओकर बादे ओ खुलासा हेतै। एखन हम ओ खुलासा नहि कऽ सकै छी आ नहि हमरा ककरो पर विश्वास होइए। दुश्मन तऽ बहुत अइ, बहुत तरहके आवाज उठेलियै, दुश्मनी धमकी हमरा बहुत भेटल अइ, एहन तरहके बहुत ज्यादा दुश्मनी। एखने ऑन कैमरा कहि रहल छी, ठारवलामे जे हम मुद्दा उठेलियै तऽ हम नाम ओहि व्यक्तिके नहि कहब, लेकिन हमरा फोन केने रहए जे हम बेगूसरायसँ प्रभात खबरके ब्यूरो चीफ बाजि रहल छी, हमर तऽ मोबाइल नहि अइ तऽ रिकॉर्डिंगो सुना दैतहुँ हम, जे अहाँ बहुत गलत केलियै, ई आवाज उठा कऽ ई केलियै ओ केलियै। तऽ हम कहलियै किया गलत उठेलियै, तऽ एना ओ जमीन हड़पि लेने छै, ई लेने छै। तऽ हम कहलियै जमीन हड़पि लेने छै तऽ अहाँ जाउ बैठार करू, सी ओ लग जाउ, जमीनके मैटर अइ, प्रशासनसँ अपन राय विचार लिअ। आ गोली अहाँ दिन देखारमे गोली देखा कऽ धमका कऽ ककरो अथी कऽ देबै तऽ नहि, अहाँ बहुत गलत केलियै। हम ऑन कैमरा कर रहल छी बात, कहला बहुत गलत। हम 4-5 आदमीके कहबो केलियनि आ हम कहलियै जे जी न्यूज पर चलैया, न्यूज 18 पर चलैया, तऽ कहलखिन हम हुनका सबसँ बात कऽ लेबै, अहाँ पहिले सम्हरि जाउ। हम कहलियै ठीक छै, अहाँके जे करऽके हैत कऽ लिअ। आर हम कोनो एकटा गोलीके मुद्दा नहि उठेलियै, एकटा हॉस्पिटलके मुद्दा नहि उठेलियै, नहि एकटा स्कूलके उठेलियै, नहि कोनो विधायकके खिलाफ। मधुबनीमे 10टा विधायक छै आ कोनो विधानसभामे एहन नहि छै जे रंजित आवाज नहि उठेलियै। और राजनगर विधानसभा होइ या खजौली विधानसभा होइ या बेनीपट्टी विधानसभा होइ, जे भी विधानसभा छै, हम हर रोड हर मुद्दा अहाँ एतहिसँ जोड़ि लेबै मधुबनीसँ लगातार। ओ खजौली विधानसभामे होइ, बहुत ज्यादा रोड उठेलियै, ओ अहाँके राजनगर विधानसभामे होइ, बहुत ज्यादा रोड उठेलियै। जे भी विधानसभाके अहाँ बात करू, सब विधानसभाके हम आवाज उठाबै छियै। आओर एहन तरहके नहि छै जे किछु लोक कहै छथिन जे ई आवाज नहि उठाबै छै, ई नहि छै। लेकिन अहाँ देख सकै छियै तऽ सबसँ ज्यादा सोशल वर्करके बात करबै या सोशल मीडियाके बात करबै तऽ ग्राउंडके बात करियै तऽ हमरा ज्यादा बहुत ज्यादा लोकसब एलखिन हेँ हमरा देख कऽ, बहुत ज्यादा जे रंजित भैया एना आवाज उठाबै छै, हमहूँ उठाबी, एहन तरहके बहुत काजो भेलै। एहन तरहके नहि छै जे काज नहि भेलै, बहुत ज्यादा काज भेलैए। आओर किछु लोक कहै छथिन ऐड करै छै तऽ सिर्फ रोडके मुद्दा उठाबैए, ककरो तऽ घटना होइ छै तऽ ओतऽ तऽ रंजित पाइ नहि लै छै न्यूज कवरके, तऽ एडेसँ मीडिया टी वी चैनल बड़का चैनल छै, ओहो एडेसँ चैनल चलै छै। तऽ हमरो सबके चैनल फ्रीमे तऽ सब दिन लोक पेट अपना तेल भरि कऽ गाड़ीमे चलै छै तऽ तेल अपना कतऽसँ अनतै, तऽ ऐड करै छै, महीनामे 5टा ऐड करै छियै, ओहिसँ पैसा आबै छै, ओहिसँ पब्लिक जगह पर जाइ छियै, मुद्दा उठाबै छियै। ओ जलके एखन समस्या छै, देख रहल छियै बहुत ज्यादा जलोके उठेलियै, तऽ एहन तरहके समस्या छै। आओर बार बार कहब जे जे भी लोकसब हमरा सपोर्ट केलहुँ, लगातार 4 दिनसँ देख रहल छी, जे भी लोकसब पोस्ट करै छी, फेरसँ हम अहिना वापस काल्हि नहि परसूसँ लगातार अपन मिथिला सच तक चैनलके माध्यमसँ फेर जहिना काज करै छलहुँ हेँ ओहिना आओर तन मन धन लगा कऽ काज करैत रहब। बहुत बहुत धन्यवाद। चलो अहूँके बहुत बहुत धन्यवाद जे जनताके बीच एलियै, एतेक बड़का संदेश देलियै। आओर बता दी जे पत्रकारिता करनाइ मतलब देशके चौथा स्तंभ कहल जाइ छै जे पत्रकारिता छै। केकरो गरीबके आवाज उठेनाइ, कोनो भी गलत तरीकासँ गलत गतिविधिके आवाज उठेनाइ गुनाह छै की? कि कब तक एहन घटना घटैत रहतै। एहिपर प्रशासनोके कहीं ना कहीं बहुत बड़का लापरवाही देखल जाइ छै, जे मतलब जाहि क्षेत्रमे बराबर लगातार घटना घटि रहल छै तऽ ओहि क्षेत्रमे गश्ती कहीं ना कहीं बढ़ेनाइ बहुत आवश्यकता छै। जे आइ दिन ओ क्षेत्रमे सुनैत हेबै जे नहरके जतेक रास्ता छै, कपसियाके बाद नागदह होइ या बलैन चौक पर होइ या बलैनके नहरके साइडमे होइ, तऽ ओहि क्षेत्रमे बराबर ई घटना देखऽके मिलैए। तऽ हम प्रशासनसँ सेहो आग्रह करब जे एहिपर अपना हिसाबसँ अपना तरफसँ ज़्यादासँ ज़्यादा गश्ती बढ़बियौ ताकि एहन तरहके घटना नहि होइ। आइ रंजीत झाके साथ भेलनि हेँ तऽ एतेक सब बढ़ि चढ़ि कऽ एलखिन, आ कोनो गरीबके साथ हेतै तऽ हुनकर आवाज के उठेतै? तऽ इएह पत्रकार आवाज उठाबै छथिन। जब पत्रकारेके साथ एहन तरहके घटना हेतै तऽ फेर कतऽ रहि जेतै सामाजिक मुद्दा? के ध्यान देथिन एहि सब मुद्दा पर? तऽ हम अहाँ सबसँ आग्रह करब जे एहिपर ज़्यादासँ ज़्यादा ध्यान दियौ आओर प्रशासनिक क्षेत्र जतेक छै ओहि जे क्षेत्रमे अपराध बढ़ि रहल छै ओहिपर ज़्यादा गश्ती बढ़बियौ। तब तकके लेल अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज़। हम ऋतिक झा, धन्यवाद।